सभ गोटेके सादर प्रणाम। हम उपस्थित छी अपन एक गोट कविताक संग। कविताक शीर्षक अछि हमर बाध। हमरा खेत अछि चारिए धूर। हमरा खेत अछि चारिए धूर तैयो अछि मोनमे संतोख। हम अपन खेत अपने जोतै छी। बाग करै छी, कटै छी, गुजर करै छी। कनी-मनी खगता रहैछ तँ दोसरो खेत जोतैत छी। हम्मर कि ओकर? हम्मर कि ओकर? धरती माए तँ एक्कहि ने, सभक ने। साँझे कलौ कऽ सुतै छी। साँझे कलौ कऽ सुतै छी, भोरे बाधमे जा कऽ बतियाइ छी भरि मोन अपन खेत, फसिल आ गाछ-बिरीछसँ। भोरे बाधमे जा कऽ बतियाइ छी भरि मोन अपन खेत, फसिल आ गाछ-बिरीछसँ। हमरा लगैत अछि हम एहि बाधक बादशाह छी। हमरा लगैत अछि हम एहि बाधक बादशाह छी। बहुत-बहुत धन्यवाद।